समय के हमर काका कहलखिन बौआ रे गाँव में पाप बड भऽ गेलैया। हम कहलियै काका ठीक बात, ई बात अहाँ ठीके कहै छियै, गाँव में पाप बहुते करै छै छाड़ा सब, कथी से कथी कऽ दै छै, नहि करै छै, एम्हर ओम्हर के बात बहुते तरह के बात भऽ गेलैया। गाँव में तऽ पाप भेबे केलैया। कहै छै कोनो एहन काज कर जे तोरो सबके नाम ऊपर भऽ जाए, गाँव में पापो सब कटि जाए। हम कहलियै काका धिया पुता आदमी हम सब की करबै यौ? कहै छै की करबै, बेसी नहि किछु सरस्वती पूजा कऽ ले। हम कहली जे ठीक छै काका, सरस्वती पूजा तऽ कऽ लेबै, लेकिन की केना हमरा सबके केओ चंदो देतै? कहतै दू चारि गो छड़ा लफुआ लफेर छै, एकरा सबके की चंदा देबै? आ जे चंदा देबै से एम्हरे ओम्हर भोजे भात के खर्च कऽ देतै। हो बाबू की कहै छी? कहलखिन चाचा तकर तू चिंता नहि कर, सब अपना में गवर्नमेंट कऽ लेलियै। आ कहली जे भाई गंगा नहाय लए के जेबी, पहिला बेर पूजा शुरुआत करै छी तऽ गंगा तऽ नहा कऽ आबऽ पड़तौ। हमर पैड वाला भैया जे छै बेचारे बड़ सुन्दर छथिन गुलशन जी, केओ नहि तैयार भेलै, ई तैयार भऽ गेलखिन। सकरी स्टेशन पर हिनका बोरा पटा जगह कहुना धुरियान गाड़ी में कैस देलियै, कैस देलियै, बेचारे सिमरिया पहुँच गेलै। हिनकर कपड़ा वाला जे मोटरी छलै से अतै छूटि गेलै। आब की करता, एक एक एकटा धोती लपेट कऽ गेल छलै। और ओहिठमा जखन पहुँचलखिन सिमरिया में तऽ की भेलै सरकार बुझल अछि? वएह धोती पहिर कऽ नहा लेलखिन, धोती तितले आधा लपेट कऽ आधा देह पर राखि लेलखिन। आ फेर एलखिन ओहिठमा से ट्रेन पकड़ै लए। फेर ट्रेन एलै सरकार से, ओहिमे चुट्टी ससरै के जगह नहि। जखन चुट्टी ससरै के जगह नहि छलै तखन बात किछु आओर भऽ गेलै। बेचारे देखलखिन जे महिला वाला बोगी कनि खाली छै, ओहिमे चढ़ि गेलै। आ महिला वाला बोगी में जखन चढ़ि गेलखिन तऽ दुनू साइड सीट के ऊपर में एकटा आओर सीट होइ छै, ओहि पर जाकऽ बेचारे आराम से सुति रहला। जखन ट्रेन खुललै, बरौनी एलै, बरौनी में ऊपर से हिनका ई लागि गेलनि। हमरा फोन केले शिवेश भैया की करियै यौ एहि तरहक बात? हम कहली जे भैया की करबै, नहि कोनो बात छै, एखन कहुना मैनेज करू, कनि दूर आओर आगाँ आउ, भीड़ कम भऽ जेतै समस्तीपुर में तऽ कऽ लेब। कहै छै नहि नहि से बात नहि हेतै। हम कहली जे ठीक छै अहाँ रुकू, ताहि लए नहि कोनो बात छै। हम कहली जे ताहि लए नहि कोनो बात छै, अहाँ रुकू। हमर मामा एकटा टीटी में छथिन, तिनका से हम फोन करै छी, कोनो जोगाड़ लगबै छी। हो बाबू ताबे आउ नहि ताओ देखलखिन ऊपरे से गड़गड़ा देलखिन। आ ऊपर से जे गड़गड़ा देलखिन तऽ बात दिक्कत वाली भऽ गेलै। नीचा में एकटा साउस पुतोहु आ दूगो धिया पुता जाइ छलै। कहै छै कनिया ये कनिया सुनै छियै कतेक देर बेसी लोग गंगा कात जाइ छै, आ देखियौ ककर दिन के गंगा जल एहिठमा हरा गेलैया। जखने कनिया ओ बात सुनलक कहै छै माँ इएह दुआरे हिनका संगे हम नहि कतहु जाइत रहै छियनि, जखन देखियनि तखन एकदम से फालतूए वाला बात करैत रहै छै। कहै छै कनिया हम कोनो खराब बात कहै छी, गंगा जल एतऽ छै, एक चुरुक लऽ नहि लिअ, नहि अहाँ लेबै तऽ हटाउ धिये पुताके दऽ दै छी। कनिया कहै छै हँ ठीक छै धिये पुताके दऽ देथुन। ओ बाबू बुढ़िया पहिला चुरुक उठा कऽ पोताके मुँहमे देलकै, दोसर चुरुक उठा कऽ पोतीके मुँहमे देलकै। कहलकै कनिया आब एके चुरुक बचले छै की करबै? कहलखिन माँ दऽ दो, तो जखन गंगा जले छै कोनो खराब चीज तऽ छै नहि। जखने बुढ़िया तेसर चुरुक उठा कऽ अपन पुतोह के मुँह में देलकै तऽ पुतोह कहै छै माँ ये माँ ई तऽ नून छेरैन लागै छै, ई नून छेरैन लागै छै। हो बाबू नून छेरैन तऽ लागि गेलै। गाड़ी खुलि कऽ फेर एलै अहाँके दरभंगा स्टेशन और हम गेलियै हुनका उतारै लए सकरी में। कहलियै की भाई? कहै छै यौ यात्रा तऽ बड़ नीक रहल, सब बात अहाँके बुझले अछि। वएह दादी छथिन काकी छथिन। हम कहलियै काकी नून छेरैन तऽ लागि गेलै, लेकिन जीरा जमैन के पटरी बनले रहि गेलै, ओ हम घर लऽ जेबै, इहो कहू तऽ अतै दऽ दै छियै। काकी हम एम्हर देखलखिन से कहै छथिन शरदुआ जो तू तऽ सत्यानाश कऽ देलही। तब जे नीक लागल तऽ कनि कहि के तब बजा दे, सब जोर जोर से बजा दियौ। और अपने सबक बीच एक बेर फेर से पुनः भाव नृत्य के दुनिया में चलै छी और मंच पर आमंत्रित करऽ जा रहल छी भाई दशरथ जी के। आओ भाई दशरथ जी और सुश्री प्रिया जी संग भाई मंगल पंडित जी से सेहो विशेष आग्रह अपने मंच पर आबै।